पिघलता हुआ समा हवाओं में ओ लरमिया। अगे हिरिया जिरिया गए गए आना नहीं आना छोड़ी सब गए पिघलता हुआ आना ना आना नहीं ढोसी सब गए दाढ़ी काटे तो ओतऽ देख के आना नहीं देखै छी ओहिमे देखाइ छ। हां हमर मुंह में जकाँ देखै छी हमे कतक लगे मम्मी पे तेल बच्चा खारी कही जल्दी खाना बनबै ले नहीं तऽ ओकरो हम बना देबै। बनाइ छी देखी जा रे एकोटा दाढ़ी ताढ़ी छ नहीं नहीं छो अतऽ बुझाइ छै कनी बुझाइ छ। हां कनी के पापा। हां हैया आना ले ला ला ने अरे एक कदम के मोछ कटि गेलै केना काटि कहाँ कटल देखी ते ए बीच में कटि गेलै इतना कटि गेलै एक कदम ठीके छै एक कदम बेसी कटि गेल। मोछ कटाइए लेबो कनी कटा ले। हां मैं का सर करी त मैं का सर करी नहीं जल्दी मम्मी। हां कहि दे जे स्मार्ट नहीं बने से स्मार्ट I am बन के देखा दै छी। कथी कहै छी पापा बोलाइ छ कथी है मोछ कटा लियो कि राखियो आइया मोछ केला कटबै आइ मोछ तो मर्द के शान होइ ने आ हम त ओना अहाँ के मोछ फिरा गेल छी पागल छी से मोछ कटबै। अरे तेरी आधा कटा गेलै एठना से नहीं देखै छी कखनी कहै छी कटा ले कखनो कहै छी नहीं कटा ले लेकिन कहाँ गेलै कटा ले पीठ से बुझलियै अहाँ त कोनो बात नहीं बुझैत रहै छी मोछ के खोंच लगै छौ से नहीं रह दी बोते निक लगी पिघलता हुआ समा चने भूख लगल छै काल्हि दे ने हे जे ने बना के खइहे तो ठोठा बत बंद तब ने क्या भूख लगल छै बोरे दे अब तो बैगन के तरकारी बना बोला हम कनका बात करै बात नहीं तो हमरा उतारो ले ले गेल तू जो हम बैगन के तरकारी नहीं खेबे तब फेलिया के तरकारी खेबी चटल के तरकारी खेबी उ सब ना बैगन बनाई छौ के खेते सब ना बैगन बैगन तो बैगन लगो तो बड़ा से बैगन ने कक देबो के हम कत से कत देबो घिउरा झिमनी थोड़ी सब के भगवान बिया हो ने भाई चल जात रहते दुश्मन सब ना कपाल में या हम लोग दे ले तरकारी तक हम आब छ हम जल्दी आ तू कोन ना काम मन लगा बेटी सब के ये सुने है। हां हम तोरी बनियो का देखि ना एक कदम कटाइए गेली कथि कहै छी नहीं है त कि पार्वती के बियाह करा ने दियो हैं या हम बात सुनी है कि नहीं सुनी है केना कट छियै कोई छे नहीं काट नहीं काट काट लू जमा काट लू हम बात के कोनो वैल्यूए नहीं घर में कथि की भेलो कथि वैल्यू नहीं हम कथि के लाग मोछ काटे लागी से कहू त सा काट ले फटाफट क्या पूछै छी हमरा से लेकिन करै छी अपने मन के बात एते रह दै छी ओते रह दै छी अब केनो लगे है अब कटी बात छोड़ दी आई आई हमरा कहै छी मोछ काटबो लागी से कहू त ए मोछ कटेलियै ई कथि छी उ कहत ओ ने कहीं होय है आई मरद के मोछ ने शान है मरद आ मोगे पहचान कथि से होय से कहू त मोछ से ने होय है लोग चेक में मोगी हवा सुन के काटे ना आरो पूरा हाय गोरे गोरे ना तबेला ने बजाती तबेला ने बजान तो जब कहै छै नहीं करे तकरा काटे से कहू त कनका आ जोनी लीवर जो का रख लिए नहीं देखी जोनी लीवर जो का कोनो करम के लगबो असरानी स्टाइल असरानी स्टाइल आ के स्टाइल होय राख बुझली कि नहीं पागल आदमी त कर तो अपने मन का पूछ। अरे ना को में खाड़ बढ़ गेल छै एकनी अब कते ठीक लगे छै गो बाबू जाऊ। अरे जल्दी खाना बनाओ ये हो जी कथि कहै छियै कोई हिरिया जिरिया कुछ न कह सकै छी की कथि कहे हम ओकरा बाप बहसा के धऽ देनी कत गेल छोरी गेल ओना गाछी घुमै ले कटहर के बिया हमरा दऽ देलक कहलक जाउ मम्मी के दऽ देब हन कहलक अखन कटहर के बिया छिल गेला तरकारी करै छै भागि गेल भाई के कुछ जो मारबे पिटबे नहीं सिखेबे नहीं करै छै ये काम करे लो दुनू के सिखाओ नहीं है देखै छै कते टाका भए गेल ढेरवा जमा भए गेल आब ने भाषा के सिखत काम नहीं सिखत कहिया सिखत ससुरा में जाके सिखत हन हमरा नहीं कहू बुझली कि ना अपन भैया कहियो ग कोनो बात हम कहै छी हां बेटी केला कुछ कहै छै जे ससुरा में जेते ना जे उलहन जेते सास ससुर ने काम कर सकते त या मर्दवा के हम देखेबे। सास ससुर त मां बाप तो कुछ न कहते, कहते मैया के की कहते केहन छलो my से लुरे सिखल कहन। हम कथि करिए हैं? हम त कहबे करबै ना, सिखबै छी कहै छी, हमरा बात सुनते तब ना। छौरी एले छमके मर्दवा एले छमके, हम कथि करिए? ने जो खाई ले दियो 10 साथ अपने सिखत ओरा खुदे कहो के खाना बना खाइ लो। हां आब छोरी सुन के देखा दे सब हम का देखा दे छियन मन त अही के सबके बढ़ा छोरे से दूटा सुनी के। अब भैया के नाम छोटे सकै छियै? हमर नाम कहू बुझिक ना, जाओ अपन भाई के कह कॉल पर हम नहाय हेब, जाओ ओकरा कह। भैया कहै छन अब भैया नहीं न मन बढ़े ने छी। हां हम कथि मन बढ़े छियै? हमरे तो लड़ा वहां भैया अहाँ के हमरे तो लड़ा, छोरी से हमरे तो लड़ा, सब हमरे तो लड़ा। सब के तो एवा छोड़िए पाछू किया लगल रही तू के तोरा काम करे गलू लगै छ। उठले घर की उठले। आओ भैया तो हमरा जो कटहल धोइ के मम्मी के दाब हम जब तक कटहल धोइ के ओकरा छोड़ी दे बरो। एक दिन एक दिन दइए भी देखी भाई सब काम दिया तू ने करे। एक दिन ना उ सब दिन करबो करे, हम सब दिन करबो कर छै। बेटी बेटी रानी चलहरा मने सुख करते जे कहिया सुख करते कोन जन्म छै? कल किना जन्मले 18 भेले हरदम ओकरे काम पर तोरा टेंशन रहे छौ। ससुरा में त कर ससुरा में हम जाके कर ससुरा ना और हेते त ससुरा में करते ना। एम के जागा साल त बियाह हेबे करते, एगो एको काम के लूर हो बेटी सुन एको काम तोरा कहना से अगला साल बियाह करबे पढ़ते लिखते। अब पढ़ाई लिखाई साथ अंगना घर काम और सीखते न हो। एगो चूल्ही कहलिए माजे के लेल कहि के बड़ माट मोह के हमरा बतने आ ससुराम खाना चूल्ही निपते हैं। अपना घर पर पढ़ते न अपना सिर पर अपने काम करते धिया पुता जी खेला रही न जो न टेंशन नहीं लेना। सब एक एकरे पास आई। हां छोड़ एकरे पास आई। पिघलता हुआ समा हवा में लरमिया धिया पुता जी कोन के जन्मल छी अगाड़ी में काम करी छी दरा धइया तू की बुझा गेली मम्मीया। अच्छा सास ससुर थुरते ने ससुरा में ते बुझबे सास ससुर जावा थुरे वाला त तावा सीख जी जावर बेटी जाते जाते आई जा तोरा कौन से बिया धो कला चीज देवावे लगी कटा उड़ गेल छली हैं चल नहीं मार चल नहीं मामा जवान के थोड़ी उठा रे वो काम में साफे मन खड़ा खड़ा उतरा के जो हे गाय हे खाना बना ले हे हे की करी सब नहीं बना खाना बुझली कि नहीं जुआन से का बुढ़ का बुढ़ का जुआन खालाल के भात खा छी जा कनिए भात से मम्मी भेज देलकै जते भात निकला तन तू खेबी जो ना। काम धाम चलल के करे छी पता है ना खाली खाए मनल छी पुरवाई में भैला हमरा कथी कहां खुलबुल खुलबुल करे छै डर भए गेल हमरा या जे काम कर छै ओकरे का भूख लगै छै। चलल के लाख खर्च नहीं छ कोनो करवा के छी खाम गंदा कोहर ऐसा लाइ के ओही में खा छी तलल के का छै कत छै अत छै का के छै ने तोरा माथा खा गेल भौजी भौजी हमरा भूख लागल भात नहीं जा भात कब खाइ लती आय जियो भी खा खाइ ला मांगै छी तो करम के कोन सकै छी। हां बनी अतेक ला बेल भए गेल अपना बेटी के ननद के खाइ ला जागल के हमरा तार के मुंह तकाबै छै। हां खा ले लगा के ऐसे अपने लगा खोल के बुझली कि नहीं डेली लगा नहीं एकरा सब खा देती हम काम त कोई सकै है आ समय के हमरे पेरे है ई छोरी दो अतेक ला खा छी खाली खाइए मनलै छी तू गा। हां तू मम्मी जा आप समझा दे हम लोग बोलो चल कते कते चल कते कते सुपना नहीं कहै छी ये चल तो ससुरा में केना बास तो केना बास कर ससुरा में हैं दिन रात सास ससुर थुर तू बुझली कि बियाह कर दे ससुरा ससुरा करे नहीं बियाह करा के बढ़िया रही है। हां सब दिन हम आते रह हम लोग बियाह है हमरा पापा कह दिन तू त छोली बोलबे नहीं कल की तू दिनो दिनो छोटे भेला छी गा लोग बढ़े छै ई बढ़े ल पिछला के छोली ना निकलो छै सब हमरे मतलब नहीं यहाँ पर काम के सुख दे छी नहीं उसको कोनो काम के सुख दे आ नहीं हमर साई कोनो काम के सुख दे बुझली कि नहीं हम घर मर जाए मशीन छी। हां फुलबाई नाम बोलले छले आम भैलाय त आम के पाला ओरा दुगो आम नहीं है दूटा काम तो लगा बैठल छली त हैं हमरा बसियो रोटी त लापू न पहिला कत सान के तो बसिया रोटी है रहो के जाता रहो कि नहीं अपना छा अपना। हां बेटी का छा के किया के छा के हम घुल के नहीं अब जाओ भैया सब कुछ हम खा ले सब हम करे हम बोले कुछ करे बुझली कि छोड़ से अपन काम करबे नहीं करबे सब दुश्मन सब हमरा की करी हम छोड़ छ हम। ए साबुन नहीं है ना साबुन नहीं है काम ना अहाँ के भाई मकरा गाड़ पर से कहू त सब दिन कखरा करबै हम त बहु छियै हैं अहाँ गाड़ी ने बचा के भाई के गाड़ पर बहु का लौका नहीं त की कहली से गाड़ पर लको हमरा से खाना मगर खाना होते तब देबे एकरा खाना हम मशीन डालै छी से काज खाना बना लेबै त भोग बता आदमी छे छोड़ी सकत देखना है देख खात अनखोक छियै छोटे में my मरि गेलै केना केना का पोसलियै से हम बुझै छी। तऽ जहिना धिया पुता ओ छोड़ी सब छौ हिरिया जिरिया तहिना ने ओहो भेलै दिरिया जिरिया तहिना ने ओहो देवर भेलै तऽ ओकरा खाय लए देबही कि नहि तऽ नहीं देबै खाय ला देबै से बनतै तब ने देबै बिना बोले में कथी दे खाय ला हमें आ आबि के गाड़ पर चल देतै कथी तऽ एहिठिना नीक मुँह सँ कहती जे बनतै तब दै छी बौआ ये तोरो तऽ चिटलाहा फटलाहा गप रहै छौ कहिया सिखबी ई गप सब घर परिवार चलेनाइ सबके बोधि कऽ सबके प्यार से रखनाइ तकरा कहै छै मलकाइन तू तऽ नेकरो से बेहतर छी हां ये किछो होइ छै हमरा पर छुरी फनकाबै लए आबै छी आ ये सब कुछ तो हम करबे कर छी घर परिवार चलबे है आय कोन काम नहीं हम कर सकौ त सब चीज ठीक छौ बोली में एक रति मलहम लगा दे ई सब ठीक छै ओ भोग बता आदमी छै अनखौक छै हमरा नहीं चलत कोनो अनखौक आ बोक बता बुझली कि हम छोड़ा वाला नहीं छी जगह गाय पर तकरा हम उठा के गोटे ना खनता में फेंक देतौ उ कते मजबूत छै बुझने छी हम छोड़ देबै एकटा बांस कस करे उखाड़ि लै छै आ एना के पकड़ के फेंक देतौ गोटे दिन आदे चलि जाइत रहबी हम कुछो नहि कह सकबो केला अहाँ कुछो अगर भाई हबो ना ताहि दुआरे बोली कनी मीठ कर आ सबके बढ़िया से चल जा नहीं हमरा से बोली मीठ कर लगा से भंसा कर लगा बुझली छोड़ छै हम अपने से कका अपने से खा ले हमरा से करला कोनो काम वे कहिया कोन ला छतर में जन्मल रही था एहन हमरा भेटी यार लेडीज लोग के बोली में मिठास होइ छै मधुरता होइ छै नम्रता होइ छै ई तऽ ने कहरे कौआ छियै ने लोकल कौआ छियै ने चाइनीज कौआ छियै कोन भाषा बजै छै हे साबुन नेने आबिये